आइ हम अहाँ सबके एकटा नव कहानी गोनू बाबू के सुनाबऽ जा रहल छी। अरौ बाप रौ, पिंड छोड़ेलहुँ। एकटा समय छलै जे गोनू बाबू के स्थिति बड़ा दयनीय भऽ गेल छलै, बहुत गरीबी में छला बेचारे। ओ एकटा सेठ जी सँ सूद पर थोड़े रुपैआ लेलनि। ओ रुपैआ ब्याज पर बढ़ैत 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 बहुत भऽ गेलनि, 10 गुणो सँ बेसी भऽ गेलनि। सेठ जी हुनका ओतऽ बेर बेर अबथिन, बेर बेर अबथिन, गोनू बाबू ओ पाइ ब्याज दऽ देथिन, लेकिन तैयो सेठ जी के संतुष्टि नहीं। सेठ जी हुनका ओतऽ रोज दरवाजा पर पहुँचथिन। अंत में सेठ जी मूलधन आ किछु ब्याज मिला कऽ देलखिन जे थोड़े दिन चैन रहता, लेकिन कथी लए, सेठ जी तैयो हुनका ओतऽ निरंतर अबथिन। आब गोनू बाबू कहलखिन जे देखू सेठ जी, हमरा ओतऽ आब आबऽ के प्रयोजन नहि, एके दिन आयब, पूर्णिमा दिन। पूर्णिमा दिन अहाँके सूद ब्याज जे किछु अछि ओ सब पैसा अहाँके हम वापस कऽ देब। आ गोनू बाबू ओहि दिन अपना आंगन में बड़का यज्ञ कुंड खुनबेलनि, यज्ञ के जे सुविधा छै से सब रखबेलनि आ आगि पर तेलक कड़ाह चढ़ा देलखिन। तेल करैत रहल छल आ ओहिमे हविष देने जा रहल छला पंडीजी। तावत सेठ जी सेहो पहुँचला, ओहो ओहि यज्ञ के लग बैस गेला और गोनू बाबू यज्ञ केने जा रहल छला, हवन केने जा रहल छला। भोर से साँझ भऽ गेल। आब सेठ जी के धैर्य टूटि गेलनि। सेठ जी कहलखिन, यौ गोनू बाबू, भोर से साँझ भऽ गेल, हम अहाँके बैसल छी, अहाँ एक बेर हमरा दिस नहि तकलहुँ, हमरा की कहै छी? बस गोनू बाबू ओहिमे सँ जल ओ उठेलनि आ जल लऽ कऽ ओम ह्रीं क्लीं स्वाहा केलखिन ओहि करकै तेल मे। बस ओ जे पुतला ओहिठाम राखल छल कागज के, ओ पुतला मे आगि धऽ लेलकै आ फेर ओ जल लऽ कऽ कहलखिन जे हम ई तऽ देखलहुँ हेँ पुतला जलैया कि नहि हमर मंत्र शक्तिसँ, आब हम देखै छी जे ई हमर काज करैया कि नहि मंत्र शक्ति। बस ओ लऽ कऽ फेर ओ पढ़लनि ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे स्वाहा। सेठ जी देखलनि, भगला भगला, ओ भगैत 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 फेर ओ मुड़ि कऽ गोनू बाबू के घर दिस नहि तकलनि आ तहिया के बाद सँ से फेर ओ गोनू झा के घर दिस लौट कऽ नहि एला। एहि तरहे हुनकासँ पिंड छुटि गेलनि ओहि सेठसँ। ई कहानी के श्रृंखला में इहो एकटा नव कहानी छलै। एहि तरह सँ हम नव नव कहानी लऽ कऽ आयब। हमरा पास बहुत संकलित कहानी है गोनू बाबू के। अहाँ लाइक जरूर करब आ सब्सक्राइब करब, तखने हमर प्रोत्साहन होइत रहत।